अहाँ देख सकै छी ई बैरिकेड लगल छै, ई बांस के लगा देल गेल छै जे एहिसँ अहाँ फाजुल जे भी छठ व्रती छनि तऽ हुनका सबके लेल नीक बना देले छनि जे एहिके बैरिकेडके आगू अहाँ नहि जा सकै छी आओर कहीं ने कहीं अपना आपके सुरक्षा रखी। नगर निगम के ई अथक प्रयास, बहुत बहुत धन्यवाद कहबै अरुण राय मेयर साहब के और जे भी नगर निकाय अपने अपने क्षेत्र में जो पोखर होते हैं, तालाब होते हैं, पूजा समिति नगर निकाय मिलकर उस पर साफ सफाई, बिजली की व्यवस्था वहाँ पे, और जो गहराई है 3 फीट गहराई पे उसमें मार्किंग करना ताकि उसके आगे लोग न जाएं और विधि व्यवस्था के लिए कोई दुर्घटना न हो। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन मधुबनी के सबसे प्रसिद्ध जगह गंगा सागर पोखर पर छी, जेकि स्टेशन के बगल में छै। और जिला प्रशासन के द्वारा अखन छठि महापर्व जे मधुबनी में पूरे बिहार में मनायल जाइ छै, लोक आस्था के महापर्व छठ के लेके कहीं ना कहीं साफ सफाई कयल गेल। देख सकै छी अहाँ, दूर दूर तक नजर जाइत हैत जे पोखर के साफ सफाई कयल गेल अइ। और लगातार जिला प्रशासन और नगर निगम के अथक प्रयास से जे भी तमाम तरह के पोखर छै, वार्ड 1 से लऽ कऽ वार्ड 45 तक जते भी पोखर आबै छै, कहीं ना कहीं ओकर साफ सफाई के जिम्मेदारी नगर निगम अखन पूरा कऽ रहल छथि और साफ सफाई भऽ रहल छै तमाम पोखर के। और जहाँ तक कि छठ व्रती सबके लेल जे छै जे एक एतऽ पर अगर व्रत होइए, छठि पाबनि करैए, तऽ हुनका लेल एक रत्तीके दिक्कत नहि हेतै। आओर कहीं ने कहीं हर तालाब पर एकटा नीक सुविधा मुहैया कयल जा रहल अइ। प्रशासनके मुस्तैदी सेहो अहाँके भेटत। अहाँ देख सकै छी ई बैरिकेड लगल छै, ई बाँसके लगा देल गेल छै जे एहिसँ अहाँ फाजुल जे भी छठ व्रती छनि जे एहिमे अर्घ संध्या अर्घ करता आओर जेकि सूर्य अर्घ भोरेके समयमे करता, तऽ हुनका सबके लेल नीक बना देले छनि जे एहिके बैरिकेडके आगू अहाँ नहि जा सकै छी आओर कहीं ने कहीं अपना आपके सुरक्षा रखी। नगर निगम के ई अथक प्रयास, बहुत बहुत धन्यवाद कहबै अरुण राय मेयर साहब के और जे भी लोक छनि मधुबनी में, हम सबके शुभकामना दऽ रहल छी जे छठि महापर्व बिहार के साथ साथ यूपी में भी मनावल जा रहल है और जे कि लोक आस्था के महापर्व होइ छै। अहाँके बता दी, छठि महापर्व लोक खासकर अपन बाल बच्चा, अपन आबै वाला संतान के लेल कामना करै छै माँ छठी मैया से जे हमर बाल बच्चा के औरदा दिह, जीवन दिह, ई कोनो नीक पद पर जाय, नीक कार्य करे। और अहिना अहिना हम सब बिहार में, बिहार एक एहन जगह है भारत के जहाँ उगते सूर्य के भी अर्घ देल जाइ छै और डूबते सूर्य के भी अर्घ देल जाइ छै। और एहन एहन पाबनि तिहार जे छै एक बेर अबै छै तऽ कहीं ने कहीं मन प्रसन्न कऽ कऽ हिन्दुस्तान के अगर तमाम व्रत त्योहार के अगर मानल जाय तऽ हर त्योहार व्रत जे छै किछु ने किछु दऽ कऽ संवाद दऽ कऽ जाइ छै। आइ ओहने हमसब गंगा सागर पोखर पर छी और कामना करै छी तमाम छठ व्रती सबके लेल और नगर के निगम, नगर निगम के जे अथक प्रयास और जिला प्रशासन के जे प्रयास अखन वीडियो में देख रहल हैब, मधुबनी के डीएम साहब जे तमाम पोखर तालाब पर जाकऽ भेंट कऽ रहल छथि, ओतऽ सब सफाई के इंतजाम कऽ रहल छथि। नगर निगम के मेयर अरुण राय और डिप्टी मेयर, तमाम नगर आयुक्त सब मिलजुल कऽ जे छनि सब तालाब पोखर पर जा रहल छथि और सबके मुआयना कऽ रहल छथि। अहाँ सबके एतबे कहब, छठ हंसी खुशी मनाउ और कहीं ना कहीं देश के लेल, अपन जीवन के लेल कामना करी जे हम स्वस्थ रही और आबे वाला पीढ़ी स्वस्थ रहे। कहत हम समापन लै छी और वीडियो के अहाँ सब बेसी से बेसी शेयर करब जेकि छठि महापर्व मधुबनी में पूरा देश दुनिया में खुशी खुशी बीते। बहुत बहुत धन्यवाद। सभी नगर निकाय अपने अपने क्षेत्र में जो पोखर होते हैं, तालाब होते हैं, पूजा समिति नगर निकाय मिलकर उस पर साफ सफाई, बिजली की व्यवस्था वहाँ पे, और जो गहराई है 3 फीट गहराई पे उसमें मार्किंग करना ताकि उसके आगे लोग न जाएं और विधि व्यवस्था के लिए कोई दुर्घटना न हो।